गे जल्दी ला ने खाइ जा, भूख लागल है। हाँ या लबै छियै। देखै छी दोसर के घर वाली के घर वाला आबिते रहे तऽ आबिते मात्र स्वागत कर लगे, आ एकरा तऽ सुस्ती बीमारी है। आ पानी के तोर बाप लाबि ये गेल। लाइट दै छियै, या पानी। है के आय तोर बाप के तो मिर्चाई अबे हौ से तो बुकनी धाल लिया तो के माय के। तो के कल को बुकनी धरा के बोल ना। हम ठीक है देने छलियै। ठीक देने छल तू सार बेटी, तो कल जो खाना सब दिन निमन से बना तो तू कला का खराब बनू छी खाना के। गुटका बड़ नीक लगे है, भात दाल तरकारी तोरा सब दिन हम खराबे बनबै छी। सारा धोआ तोरा दवाइ नहि देब तऽ तू काम नहि अथी करबी। रुक कनिका, तोरा देखबै छी, कनि रुकू, हमरा काम है कनि। आब बजू तऽ। तू बुकनी कला के लिया ते? गुटका जाय मुँह में खा छी, सिगरेट पी छी, तऽ तरकारी कतऽ से नीक लागत? आँय, तू हमरा मार बिघा मारबै नहि, हम ओते मेहनत से बनबै छियै तऽ कुछ बड़ खराब है, नून है रे मिरचाइ है। तऽ खराब बन- खाना ई अपने बना कऽ खा ले, तऽ अपने गुटका ठूसबे तऽ कतऽ से तो हम अपने बनते तो तोरा से कला बियाह करती हो? बच कतनो नीक से बना कऽ दू, तकरा मुँह में लखवा जे फूटल रहे। लीवर चले खाना, लीवर चले। आब आब समझ गयो। ओहि मुँह में जे, ओहि मुँह में जे दाँत जे सड़ने छै गुटका खा के, तऽ तरकारी के टेस्ट कतऽ से बुझबे? आँय, ठीक चले खाना। ले ले, ठीक छलो? ठीक चले। खुट्टा बजल खसुआ कहि का हमर सब जान लल, जान लल ने छला हमर जान। नहीं नीक लागै हो, नहीं नीक लागै हो। ले जाय पछ, बैठ, ओतऽ बैठ। आब खो तऽ केहन लगी हो, खो आब केहन है। ठीक है। ठीक हौ ना? हाँ। अब अब हे ना खा, सब दिन हमरा खाना के दुसिया ने कहियो। बहुत ठीक है। सब चीज ठूसतै आ कहतै तरकारी के टेस्ट नहीं बुझै छी हम। यह काम में करा देतै से घर में जो। यार बेटी को तो मार मारल के, अब जे खाना केनाइ तो बनौते नहीं ठीक रहते, कभी बड़ ठीक हो। चिकन खाना चढ़ा दै छी, अबिते हेतै, अबिते तऽ सीधे खाने खाने पूछतै। सुखलो नहीं है जर ना। ये दीदी जाओ, अहाँके बहुत खुश बुझाइ छै, की बात? ये दीदी, बहुते बहुते धन्यवाद दी। माय के कथी भेलै? अहाँ जे दवाई हमरा कहने छलियै ने घर वाला लगी, हाँ, हम के लिए एके बेर में लाइन पर चलि अयली। गोय माय के, हमरा तऽ बुझल छलै ई मौगी सबके इएह ने है। नहीं, हमरा सब दिन से देह तोड़ि देने, आइ हम तोड़ि देलियै। तोड़ली ने नीक से, मोन बढ़िआँ शांत से। भेल ना? हाँ, आब आब कहै सही कथी? करब। हम बड़ नीक हो, बड़ नीक हो। आबे करतै ओकरा कोनो मार खाय के है। आब कहियो ने वहाँ गलती करतै, हम बुझै छी अहाँ, लेकिन बड़ मदद केलियै, बुझै छी। आ लेकिन एकटा बात, हाँ, तू की कर, सत्य बात के बड़ाई करते ना। हाँ। अब खराब बना के देबी तऽ केला बड़ाई करतै? उ झूठा भेलै। हाँ, झूठा भेलै। हाँ, घर वाला के सत्य बात पर लभी। हाँ। तऽ की करही, आइ कनी खराब बना के देबी दे, ठीक है खाना, तऽ देखी उ साचो के उ तोरा मानै हो, तोरा तारीफ करे हो कि झूठो के नाटक करे हो, सेहो देखी ना। ओहो कऽ कऽ देखै छी आब। हाँ। अहाँके बात बड़ लगै है कि सच्चा रही, हम उ कऽ के देखै छी एक बेर कथी करी। हाँ, लू। कैला नहीं लगतै? हमर जी में तऽ काला तिल है, ककरो कह देते तऽ फट सा नहीं लाग जाए तो। नहीं भेलियै? हाँ, भऽ गेल, अबै छी। तऽ जोड़ा जल्दी खेबै, भूख लागल है। आइ चेक करै छी एकरा, कथी एकर मन में है, डर से कहै है कि कथी। दीदी जे बात कहू सेहो कऽ के देखऽ पड़तै ने, अरे नींद बुझाइते है। दोनों जल्दी। या लै ली, खा पानी लोटा। हे बे, लऽ के आयल छी हम पानी। हाय। हाँ। केहन है? बड़ ठीक है। बड़ ठीक? हाँ। नीक है? हाँ, आज तो बड़ी स्वादिष्ट खाना है। हाँ। हाँ, आज तो अहाँ साक्षात अन्नपूर्णा देवी छियै। हाँ। हाँ। अते नीक बनेने छियै? हाँ। ये खा न, मन से खा, खा। खाइ हाय तऽ नून हरदी देने छियै जेना तऽ बुझाए हाँ। खाइते रहू। खा न तऽ। आ जीर मरीच के स्वाद अबै जी पर। मतलब आन दिन बुझला ताई बड़ नीक लागे है नहीं आई बड़ ठीक जे सत्य बात है से कैला नहीं कहब झूठ फूस के बड़ाई कर दे हमार हमरा झूठे के बड़ाई करब डर से एहन बड़ाई हमरा नहीं चाहिए चल जा फुट बोल तरकारी में नून बेसी हौ कि नहीं नहीं है तोर फुटा हम ही नून धलिया हमरा नहीं मालूम हमरा सिखबै छै हौ कि नहीं बेसी हाँ आई है बेसी झूठ कैला झूठ कैला बजले झूठ कैला बजले जब बड़ नीक है झूठा के बड़ाई करै छै डर से नहीं। डर से बड़ाई। नहीं कर- कोई फुट्टा कहीं का बोल आबो दुसबे नहीं दुसबे। जय जय दिन कथी मारे छौ बुआ के आई कैले मारे छौ बुआ के एकर बानी खराब है की दीदी बिगड़ गेल है छोरी मुंगी के लाइन मारे छ से उ करते त गर्दैन अलग कर देतियै सीधे धर से कथी भेल जय दिन नीक खाना बना देबै हाँ। तो बड़ खराब हो नून हो मिरचाई हो हाँ। आ जान के हम ओइमे नून धऽ देली करी केहन है त बड़ नीक हो झूठ फूस के बड़ाई करत हमार हाँ ये झूठे फूस के बड़ाई करे छियै झूठ फूस के कैले बड़ाई करे छियै तऽ हाँ। नहीं भौजी ओहिना कहलिए नून बेसी भऽ गेल हन ताहि दुआरे कहलिए नून कमे आय देखियो जाय दिन नीक खाना बनेबै तऽ दुस्त है तऽ तोरा मोन बनाय गोर लगबा भेलै तऽ तू कथी लोक ओते अथी करैत रहै छ हमर देह तोड़ देना है दीदी अहाँ नहीं बुझे हमरा कते मार मारने है हाँ ये ओहि दिना मात्र रही मारने ओहि दिना मात्र तऽ मारते कैला जब देखी हाथे छियै नून कम बेसी भऽ जाइ छै कहियो काल तो खातिर मारतै बात कहतै आब नहि मारबै आब जेहने देतै तेहने खेबै जहिने देतै तहिने नहि नीकसँ कहबै यै आइ कनि नून तरकारी नून बेसी भए गेल कम दियौ से कहि के तेना के मिला के कहतै ना दीदी हाँ ठीक है तऽ मारि पीट के बात कहे की कोन बात छै आ तूहो कनि हाथ कंट्रोल कर मारै छ गलतियां तेने कर रही है जाओ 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 खा लिए जाओ खाओ बैठ के उ नून बेसी धऽ देने छियै जान के देलियै एक मन के बात खेतै केना गाय तैयो खेतै तैयो खेतै दीदी तैयो जबरदस्ती खाइ छी ने खाओ तरकारी अलग कर दो हम दै छी कढ़ाई नहि में हम खा लेबै देखियो देखियो हाय निमन दे है कढ़ाई में नून नहीं छ ना एतबे में देने छलियै थारिये में देने छला हाँ, ई तरकारी हटा दे दे। दे काटि के फेंक दो न बैठो तऽ लऽ के आउ हो दे ले हम जाइ छियै हेतै दीदी